अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह 8 अगस्त के बिहारक सीतामढ़ी जिलाक पुनौरा धाम में जानकी मंदिरक पुनर्विकास सँ संबंधित परियोजना के शिलान्यास करता, जे देवी सीता के जन्मस्थली मानल जाइत अछि। अधिकारी कहलनि जे 882.87 करोड़ रुपया सँ बेसी के लागत सँ एहि परियोजना के शिलान्यास समारोह में बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार, कतेको मंत्री और अन्य गणमान्य लोक सेहो शामिल हेता। अपने के जनतब दऽ दी जे ई मंदिर 67 एकड़ में बनत आ एकर भीतर संग्रहालय, धर्मशाला, सीता वाटिका आ सभागार जकाँ बहुत रास सुविधा होयत। एहि परियोजना के लेल कुल 882.87 करोड़ के बजट तय कयल गेल अछि, जाहि में सँ 137 करोड़ टका पुरान मंदिर आ ओकर परिसरक जीर्णोद्धार पर खर्च होयत। बृहस्पति के कारोबारी सत्र में भारतीय शेयर बाजार हरियर रंग के संग बंद भेल। बाजार में चारू कात खरीदारी देखल गेल। अपने के जनतब दऽ दी जे भारतीय शेयर बाजार में ई बढ़ोतरी एहन समय देखल गेल अछि जखन कि अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप 25% अतिरिक्त टैरिफ के घोषणा कयलनि अछि। एहि सँ पता चलैत अछि जे ट्रंप के लगायल टैरिफ के भारतीय बाजार पर कोनो विशेष असर नहि पड़ल। रूसक राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन एहि महीनाक अंत में भारतक दौरा कऽ सकैत छथि। ई जानकारी रूसी मीडिया द्वारा देल गेल अछि, जाहि में राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार अजीत डोवालक बयानक हवाला देल गेल अछि। एहि साल अक्टूबर नवंबर में बिहार में विधानसभा चुनाव हेबाक संभावना अछि। एहि सँ पहिने बिहार सरकार बृहस्पति के भारतीय पुलिस सेवा के 6टा अधिकारी के तबादला कऽ देलक अछि। एकर अलावा 26 टा पुलिस उप अधीक्षक के सेहो तबादला कयल गेल अछि। एकर अधिसूचना बिहार गृह विभाग द्वारा जारी कयल गेल अछि। लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी बृहस्पति के पत्रकार सम्मेलन के निर्वाचन आयोग पर गंभीर आरोप लगौलनि। ओ कहलनि जे आयोग भारतीय जनता पार्टी के संग मिल के चुनाव में धांधली क लोकतंत्र के कमजोर क रहल अछि। बृहस्पति के बिहारक पटना में शिक्षक उम्मीदवारक विरोधक दौरान पुलिस लाठीचार्ज कयलक। पटना के जेपी गोलंबर सँ जखन छात्र आगू बढ़ि रहल छल तखन पटना पुलिसक किछु जवान छात्र पर लाठीचार्ज कऽ देलक। छात्रक आरोप अछि जे पुलिस बिना केकरो पूछने लाठीचार्ज किएक केलक। हालांकि पुलिस लाठीचार्जक दौरान बहुतो छात्र घायल भऽ गेल छथि, लेकिन तैयो लाठीचार्जक बादो डाकबंगला चौराहा पर छात्र सभक जमावड़ा लागल छल। असम के मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा आई गुवाहाटी विश्वविद्यालय के बिरंची कुमार बरुआ सभागार में आयोजित केंद्रीय समारोह में नियुक्त मोइना 2.0 योजना का शुभारंभ केलथि आ एहि योजना के लेल राज्यव्यापी फॉर्म वितरण सेहो शुरू केलथि। अपने के जनतब दऽ दी जे एहि योजना के तहत वर्ष 2025-26 में उच्च माध्यमिक, स्नातक, स्नातकोत्तर आ बीएड के 4 लाख छात्र के 1-1 हजार टका उच्चतर माध्यमिक स्तर पर, 1250 टका स्नातक स्तर आ 2500 टका स्नातकोत्तर के मासिक आर्थिक सहायता देल जायत। बिहारक सीतामढ़ी के पुनौरा धाम में आइ शुक्र दिन माता सीता के मंदिरक शिलान्यासक तैयारी बहुत उत्साह के संग चलि रहल अछि। ई शिलान्यास पूजा कार्यक्रम बहुत भव्य होयत। एहि कार्यक्रम में केंद्रीय गृह मंत्री अमित शाह और मुख्यमंत्री नीतीश कुमार सेहो शामिल हेता। माता सीता के एहि मंदिर परिसरक समग्र विकासक लेल 50 एकड़ जमीन के अधिग्रहण कयल गेल अछि, जतय मंदिर परिसर के निर्माण होय वाला अछि। एकर कुल लागत 165 करोड़ 57 लाख टका के अनुमान लगाओल गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे एहि जमीन पर 151 फीट ऊंच भव्य मंदिर बनत। प्रदेशक दिग्गज कांग्रेसी नेता डॉक्टर अशोक कुमार के जदयू में शामिल भेला पर एहि क्षेत्र के लोक सब में हर्ष के माहौल अछि। राजनीति सँ परे आम लोकक बीच हिनक व्यापक चर्चा भऽ रहल अछि। बिहार सरकार द्वारा जारी जाति जनगणना के सूची में भूमिहार ब्राह्मण के जगह मात्र भूमिहार दर्ज कैल जेबाक विरोध में बृहस्पति दिन मुजफ्फरपुर में भूमिहार ब्राह्मणक विशाल जन आक्रोश रैली निकालल गेल। समुदाय के सैकड़ों लोग सड़क पर निकल सरकारक खिलाफ जोरदार नारा लगेलनि। मधुबनी जिला में केंद्रीय विद्यालय केर स्थापना के लेल जिला प्रशासन महत्वपूर्ण पहल कयलनि अछि। एहि सं पहिने मधुबनी सदर अनुमंडल के लेल केंद्रीय विद्यालय खोले केर प्रस्ताव राज्य सरकार के माध्यम सं केंद्र के भेजल गेल अछि। आब जिला केर विशाल क्षेत्र आ अधिक जनसंख्या घनत्व आ शैक्षणिक जरूरत के ध्यान में राखैत झंझारपुर अनुमंडल के लेल अलग सं एकटा नव प्रस्ताव तैयार क शिक्षा विभाग बिहार सरकार के पठा देल गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।